दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। नागरिकता विधेयक पारित भेला के बाद, आगा बढ़ि गेला के बाद कही तऽ एकटा प्रश्न उठलैया कि मधेसी आयोग कथी करै छै। बहुत जोर शोर से आवाज उठ रहल छै कि 7 बरस के बाद अंगीकृत नागरिकता देल जेतै। जे सब विदेश से विवाह कऽ के जे महिला एतै नेपाल में, हुनका सबके 7 साल के बाद अंगीकृत नागरिकता देल जेतै। ई एकटा विभेदकारी प्रावधान राखल गेलै नागरिकता ऐन में। से आवाज उठला के बाद विभिन्न दल सब एक किसिम से आंदोलन में उतरल छै। एहि के संगे आंदोलन के आधार में या बेर बेर जे आंदोलन भेलै मधेश आंदोलन, एहिसँ विभिन्न किसिम के संवैधानिक आयोग सबके सेहो जन्म भेलै। ताहिमे से एकटा छै मधेसी आयोग, आंदोलन सबके बल पर। लेकिन आयोग किछो नहि बाजै छै एहि विषय में, प्रश्न उठि रहल छै। आयोग के अध्यक्ष डॉक्टर विजय दत्त अखन जुड़ल छै, हुनका से एहि विषय में बातचीत करै छी। डॉक्टर साहब, कार्यक्रम में स्वागत करै छी। संपूर्ण दर्शक आ श्रोता महानुभाव के हम हृदय से प्रणाम करै छी। शुरुआत में अपने सब जे जाहि हिसाब से विधेयक एलैया, जेहन किसिम के प्रावधान राखि कऽ ई विधेयक आनल गेलैया, एकरा कोन रूप में छै? सबसे पहिल बात ई बुझल जाय जे राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति जे छै से एकरा पारित कऽ कऽ संसद में लऽ गेलैया। ई प्रतिनिधि सभा में, प्रतिनिधि सभा के बाद जेतै राष्ट्रीय सभा में, राष्ट्रीय सभा के बाद जे छै जे सम्माननीय राष्ट्रपति जी से प्रमाणीकरण होय के नेपाल के संविधान 2072 के प्रावधान छै। ताहि दुआरे पहिल स्टेप आगू बढ़लैया 2 वर्ष के बाद। से एकटा श्रोता मित्र सबके आ दर्शक सबके हम हृदय से जे छै प्रणाम करैत ई जानकारी करबऽ चाहै छी, नंबर 1। दोसर बात जे छै जे ई अपने पृष्ठभूमि में कहली जे मधेसी आयोग की कह रहल अछि, नंबर 1। ई विभिन्न जे आयोग पहिले अपने सब प्रतिक्रिया लऽ लै छै कि ई विधेयक केहन रहलै, ताहिके बाद फेर एहि विषय में चर्चा। देखल जे विधेयक एलै, ओही के क्रम में हम कहि रहल छी। विधेयक के एहिमे की छै, संविधान के भाग 2 के धारा 11 के 6 में, 6 में जे विदेश नेपाली पुरुष यदि विदेशी महिला संगे विवाह करतै तो ओकरा संघीय कानून बमोजिम ओकरा जे छै से देल जेतै न। तऽ संघीय कानून अखन बनलैया के एहन विधेयक जे छै जे आगू बढ़ेलकैया। तऽ आब ई प्रश्न एलै जे एकर दूटा बात जे छै से विदेशी महिला, तऽ हम अहाँ विदेशी महिला के जे जखन बात करै छियै तऽ हमरा क्वेश्चन जे छै जे एक ठाम एकटा देश पर बेसी जाइया, लेकिन हमरा विचार से पर जे हम नेपाली छियै, विश्व के कोनो देश नहि छै, 215 देश में सब ठाम गेल छी, ठाम के संबंध होइ छै, से हमरा अहाँके बुझनाइ जरूरी अछि। ई जे यूरोपियन, जे एशियन, अफ्रीकन कोनो बाकी नहि छै। हमरा बुझाइ जाय के बात करी तऽ बहुत रास देश के छै जे हमरा अहाँके जे छै महिला सब बाहर से आयल छथिन, विदेशी महिला आयल छथिन, आ हमरा अहाँके नजीक के जे छै भारत छै, ताहिके बाद बेसी अबै छै। आ भारतो में खाली बिहार से यूपी से मात्रे नहि छै, उत्तराखंड से ओतबे छै, ओहिके बाद प्रदेश 1 के छै उम्हर दार्जिलिंग साइड से, सिक्किम साइड से ओतबे छै, सब क्षेत्र से। हम तऽ ई दुनू साइड में गेलहुँ हेँ, ओकरा देखलियै हेँ, 40 से लऽ कऽ 60% तक जे छै से विवाह दान के जे काज जे छै प्रदेश 1 में, प्रदेश 7 में होइ छै, जे हम अपने के माध्यम से संपूर्ण दर्शक महानुभाव के हम जानकारी करबऽ चाहै छी। आब जनकपुर में हम अहाँ प्रदेश 2 के छियै तऽ बेसी बात प्रदेश 2 के करै छी, स्वाभाविक बात छै। अपेक्षा भेनाइ जरूरी छै, जिज्ञासा रहनाइ सेहो जरूरी छै सब केओ के, आ ओहि जिज्ञासा के आधार पर हम अहाँ दुनू गोटे बात कऽ रहल छी। तऽ ई जे छै जे विशुद्ध रूप से ई जे छै राजनीतिक दल के ई काज छै, राजनीतिक दल के जे हम अहाँ जिता के जे छै नेपाल भरि से जे पठेने छियनि, समानुपातिक आ निर्वाचित जे छै सांसद सब जे छथिन प्रतिनिधि सभा के, हुनका सबके विशुद्ध जे छै से कानून बनबै के अधिकार छै, ओहि के अंतर्गत में ओतऽ गेल अछि। ताहि हेतु जे छै एकर प्रक्रिया में आगू बढ़ल छै। ताहि दुआरे एके बेर हम अहाँ बहुत रास जे छै से बेसी रिएक्शन जे देखबै से हमरा अहाँके जे प्रतिनिधि सब जे ओतऽ छथिन से ओ सब आइए से छलफल में शुरू भेलैया, से अपने सबके जानकारी भेल अछि आ श्रोता सबके सेहो हम जे छै से निवेदन करऽ चाहै छी दर्शक सबके। तऽ ई एहि हिसाबसँ ई केहन छै नहि छै, एकर जे परिणाम के तऽ शुरुआते अखन छै ने, तऽ शुरुआते जे छै तऽ विदेशी महिला सबके साथ कोन हिसाबसँ हेतै आ कोन हिसाबसँ आगू बढ़तै, एहिमे की की प्रावधान देल गेल छै ओहू के सम्बन्धमे अपना सब बात करबै जे की सब ई जे अखन के राज्य व्यवस्था समिति छै जे हमरा सब लग जे छै जे जानकारी आयल से की सब एहिमे देतै, कोन कोन अधिकार प्राप्त हेतै, कोन कोन अधिकार प्राप्त 7 वर्ष के बाद हेतै। तऽ ई दुनू बात के हमसब छलफल करबै। लेकिन एहिसँ पहिले हम अपने के एहि दुआरे कि मधेसी आयोग के प्रश्न आबि गेलै, अखन हम एहि पद पर छी। मतलब प्रावधान पर आयोग के प्रतिक्रिया की छै? मतलब असंतुष्ट छै आयोग, असंतुष्ट छै या संतुष्ट छै? ओही के क्रम में हम अपने सुनल जाय ने, हम अपने के ओही के क्रम में कहि रहल छी जे आयोग जे जे हमर ई जे मधेसी आयोग जे मधेसी आयोग के आर्थिक, सामाजिक आ सांस्कृतिक अधिकार मात्र ऐन में व्यवस्था छै। ऐन के दफा 7, यदि अपने सब लग ऐन छै तऽ एक बेर देखल जाय दफा 7 में जे एकरा आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक अधिकार छै, एकरा सुझाव दै के, एकरा सिफारिश करे के, एकरा से सलाह दै के छै नेपाल सरकार के। नेपाल सरकार के अर्थ नेपाल संघीय सरकार, प्रदेश सरकार आ स्थानीय सरकार के छै। तऽ ताहि हेतु ई सिविल एंड पॉलिटिकल राइट्स जे अपना सब जे बात कऽ रहल छै से ई सिविल एंड पॉलिटिकल राइट्स छै। अखन तक जे अपना सब दुनू गोटे बात कऽ रहल छी अपने के लोकप्रिय माध्यमसँ, टीवी सँ, एहिमे अखन तक में सिविल एंड पॉलिटिकल राइट्स के जे कतौ चर्चा हमरा सब लग नहि आयल। विजय जी, अपने ई कह दू टूक जवाब देनाइ, अपने ई कह चाहै छियै कि जे ई विधेयक एलै जे कानून बनि रहल छै, संविधान के तहत ई कानून सब बनि रहल छै, ई कानून बनाय एकटा बात छै, जनप्रतिनिधि सब बनाबै छै नहि, लेकिन हमरा सब काज दोसर छै। जेना अपने कहलियै सामाजिक सांस्कृतिक ई अधिकार देने छै, ताहि दुआरे एहिमे किछु बजनाइ, समर्थन या विरोध जनाइ कोनो बाते नहि अबै छै आयोग के, से कहि रहल छी। हाँ, नहि एकदम बात कहलियै जे अपने जे छै जे एहिके हम किछु सचेतना वाला बात कऽ सकै छी हुनका दिनमे अधिकार प्राप्त भऽ जाइए। तऽ ताहि दुआरे हम अखन economic, social and cultural rights पर हमसब मात्र प्रत्यक्ष रूप में बात कऽ सकै छी। सिविल एंड पॉलिटिकल राइट्स पर जे छै सीधा अखुनका विषय मधेसी आयोग के विषय नहीं है, मधेसी आयोग के सरकार के विषय नहीं है से अपने कहि रहल छी। हाँ, एकर अखन तक के जे परिणाम जे छै नहि छै, लेकिन ओकरा हम कोना काज कऽ रहल छी से कहि रहल छी। अपने के माध्यम से सम्पूर्ण दर्शक सबके निवेदन करऽ चाहै छी जे हमरा सबके एकटा समन्वय आ सहकार्य गर्न सकने एकटा छै प्रावधान छै ऐन के दफा 8, 9, 10, 11 में विज्ञ के सेवा लऽ सकै छी, समिति वा कार्यदल बना सकै छी। विजय जी, पहिले अधिकार के बात कऽ लै छी जी। अपने जे कहलियै ने प्रावधान के विषय, तऽ फेर ई जुड़ब, तऽ पहिले अधिकार के बात कऽ लै कि एहि जब केहन किसिम के बात सब भऽ रहल छै कि मधेसी आयोग कुछो नहि बाजै छै, अपने सब आरोप लागि रहल छै कि एहि पर आरोप लागि रहल छै मधेसी आयोग किछु नहि कहि रहल छै। तऽ मधेसी आयोग के काम आ कर्तव्य की की छै से पहिले स्पष्ट कऽ देल जाय। अखन तक जे हमरा प्राप्त जे ऐन के अधिकारी से दफा 7 में आ सम्पूर्ण जे छै जे दर्शक महानुभाव सब आग्रह करबै जे ऐन के दफा छै जे आयोग के वेबसाइट पर ली छै M A D H E S S I, आर्थिक सामाजिक क्षेत्र के बात अपने केलिए ने, तऽ एकरा कनि कनि और एकरा कनि देखल जाय कि एहिमे की की पड़ै छै। जी जी, आर्थिक जी, आर्थिक क्षेत्र में जेना हेतै जे जेना इम्पावरमेंट केना कऽ सकै छी समाज के, जेना युवा छै, महिला सब छथिन, जे विभिन्न क्षेत्र के जे छै उद्योग धंधा से लऽ कतेक क्षेत्र ये भऽ रहल छै, विपन्नता छै, तऽ सशक्तिकरण केना करबै क्षेत्र में ई जे छै से आर्थिक क्षेत्र के लेल हेतै, यानी कोन कोन क्षेत्र के आगू बढ़ेला से ओहि क्षेत्र के जे छै मध्य के आय आर्जन छै। आब बहुत चैलेंज के पक्ष छै, विश्वास कुरीति ई प्रकार के जे छै जे बहुत रास छै अखनो, धामी झाँकरी के अखनो हमरा अहाँके बात छै, ओहि समाज जाइत जाइत के बात छै, छुआछूत के समस्या छै, एकरा केना के जे छै न्यूनीकरण आ निर्मूलीकरण करबै छै दोसर सामाजिक क्षेत्र। आ सांस्कृतिक क्षेत्र में हमरा अहाँके संस्कृति, शिक्षा दीक्षा, पढ़ाई लिखाई जे बहुत बेसी अखन के अवस्था, स्वास्थ्य अवस्था जेना कोरोना से हम आइ 92 दिन भेलै नेपाल गुजरि रहल छै ई संकटसँ, एहि सबके आर्थिक जे छै शिक्षा से लऽ कऽ संस्कृति से लऽ कऽ ई सब क्षेत्र के कोना इम्पावर्ड कयल जाय, प्रोमोशन, प्रोटेक्शन आ इम्पावरमेंट अपने के माध्यम से सम्पूर्ण के हम जानकारी करबा चाहै छियै, निवेदन करबा चाहै छियै जे प्रोमोशन, प्रोटेक्शन आ इम्पावरमेंट आर्थिक, सामाजिक आ सांस्कृतिक क्षेत्र के काज करबाक लेल ई दायित्व छै, क्षेत्राधिकार छै, ओहि आधार पर काज करैया। एकटा अपने कहलियै तखन समन्वय वाला बात जे कहलियै जे कोनो भी ऐन कानून जखन बनतै तखन संवैधानिक आयोग जे छै, जेनाकि मधेसी आयोग के बात करी तऽ आयोग से पूछल जाय कि नहि पूछल जाइ छै, सर सलाह लेल जाइ छै कि नहि लेल जाइ छै, अपने सब सलाह की देने रहियै जी, एहि विषय में कहल जाय। हाँ जी, बहुत बढ़िया, बहुत सुंदर ई प्रश्न अपने उठेलियै। ई आयोग के जे ऐन, हमर आयोग के जे ऐन बनलै 2074 साल 6 महीना 27 गते के बनलै, आ हमरा सबके जे नियुक्ति भेल से 2076 साल चैत 7 गते भेल। से विचार कयल जाय, संविधान कहिया बनलै? 2072 में भेलै। तऽ ई काज सब तऽ हमरा सबके अबै से पहिले सबटा भऽ चुकल छै। नागरिकता ऐन के जखन बात केलियै तऽ ई तऽ 2 वर्ष पहिले भेल छै। हमरा सबके जे एतऽ के जे आयोग में नियुक्ति भेलै 1 वर्ष भेला, तऽ भेलै कि एहिमे समन्वय जतेक जे हेबाक चाही, किया तऽ आयोगे नहि रहै तऽ समन्वय ककरा से करतै। जखन हमर नियुक्ति भऽ गेल, नियुक्ति भेला के बाद हम तत्कालीन सभामुख जे छै हुनका से, सम्मान्य सभामुख जी से हम भेंट केलियै, जे राष्ट्रीय सभा के अध्यक्ष जी से भेंट केलियनि, आ ई जतेक जे छै माननीय जे छै जे सभापति जी सब जे छै सब छथिन संसदीय समिति, हम सब संगे भेंट कऽ कऽ कहलियनि जे आब ई आयोग बनि चुकल छै, ई आयोग से ओहि क्षेत्र में यदि कोनो प्रकार के ऐन बनै छै, ड्राफ्ट होइ छै, तऽ हमरो सबके ड्राफ्ट देल जाय, आब हमरो सबके छै से विचार लेल जाय, से कहि के हम जे छै रिक्वेस्ट केने रहियै। मुदा की जे ई परिस्थिति अखन आब 3.25 महीना से तऽ बंदे के अवस्था छै। एहि बीच में जे हमरा महिला तथा बाल बालिका ज्येष्ठ नागरिक बाल बालिका समिति से आयल है, लेकिन ई जे छै ओ तऽ दोसर विषय भऽ हम अहाँ अखन बात कऽ रहल छी, राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति से कोनो एहन किसिम के परामर्श तथा सुशासन समिति से अपने से जे बात कऽ रहल छी, अखन तक हमसब पत्राचार ओहू बीच में केलियै या जे हमरा सबके छाया प्रति दिल पठायल जाय आ ओहि के आधार पर हमसब विचार एकर जे आगू बढ़ेबै। तऽ अखन तक अपने से जे बात केलहुँ हेँ, अखन तक हमरा लगै छै से ओ छाया प्रति आबि नहि गेल अछि। मुदा मुदा एहि बीच में की सब भेलै तऽ एहि बीच में हमरा सबके जे काम कर्तव्य अधिकार रहै, एहि पर हमरा सबके जे कानूनविद छथि, हुनका सबके कानूनविद से हमसब सलाह लेलहुँ, एकरा सकै छै। माननीय प्रतिनिधि के सांसद सब संगे काल्हिए खन हम बैसल छलहुँ हेँ, ताहि सब भेलहुँ। अपने से जखन बात कऽ रहल छी तऽ 2 बजे धरि विद्वान जे विज्ञ विद्वान सब जे छथिन विशेषज्ञ सब संग बातचीत के सलाह केलहुँ हेँ। एहिके बाद काल्हि खन सेहो इंटेलेक्चुअल सब संगे मीटिंग अइ, आ शुक्र दिन जे छै विजय जी, एहिमे आओर कनि क्लियर कऽ देल जाय। एकटा तऽ अपने कहलियै कि जी संवैधानिक, एके मिनट हम ई बात के हम क्लियर करी तखन अपने से इजी भऽ जेतै। आ शुक्र दिन हमरा जे छै प्रतिनिधि सभा में जे चारू चारिटा दल नेकपा, नेका, अखन जनता समाजवादी पार्टी आ रापपा के सांसद सबके आयोग में आमंत्रण के लिए पत्राचार कऽ कऽ आ शुक्र दिन 11:30 बजे छै, 11:30 बजे छै आयोग में राखि कऽ जनता के जन जिज्ञासा ई है हमर आयोग जे में छै, मतलब एहि विषय में चर्चा करऽ जा रहल छी, से करल छी आधार पर चर्चा हम लगातार कऽ रहल छी, लगातार कहलहुँ ने, लगातार आइ तक में 3 दिन से चर्चा कइए रहल छी, विमर्श कइए रहल छी। आ शुक्र दिन जे छै एकर फाइनल आयोग के जे छै संवैधानिक परिधि छै, एकर संवैधानिक अधिकार छै, संवैधानिक एकर दायित्व छै। एहि आयोग हम अहाँ संवैधानिक तऽ बनलै, लेकिन यदि एकरा हम जे छै दोसर रूप में लऽ जेबै तऽ काल्हिखन तऽ आयोग अहाँके दिक्कत में पड़तै। हाँ, एहि आयोग के जे छै से सिविल एंड पॉलिटिकल राइट्स एकरा जे छै से संविधान के संशोधन कऽ कऽ एकर ऐन के संशोधन कऽ कऽ देल जाय तऽ कलका समय में एहि पर काज कयल जा सकै छै। मुदा अखन तक जे छै से हम सम्पूर्ण अपने के माध्यम से सम्पूर्ण जे श्रोता आ दर्शक के हम निवेदन करऽ चाहै छियनि, अनुरोध करऽ चाहै छियनि जे आयोग के क्षेत्राधिकार जतेक छै, क्षेत्राधिकार के पूर्ण रूप से अक्षरशः अहोरात्र एकर काज कऽ रहल अछि। जी दत्त जी, जेना अपने कहलियै कि जी अपने जेना इहो कहने रहियै से अखन परामर्श चलि रहल छै, विभिन्न निकाय सब जोड़े नहि बातचीत कऽ रहल छै, हिसाब से जे विधेयक एलै तऽ ओहि पर परामर्श कऽ रहल छी, सीख रहल छी। एकटा अधिकारी एक दोसर जोड़े समन्वय कऽ कऽ जे हुअ के चाही। तऽ हम अपने से ई पूछऽ चाहै छी कि जे किसिम के परामर्श राज्य व्यवस्था समिति से तहिया करऽ के चाही, विधेयक पारित हुअ से पहिले करऽ के चाही नहि, या सांसद सबसँ करऽ के बात भऽ सकै छै, या आओर सरोकार वाला निकाय जोड़े बातचीत करऽ के बात भऽ सकै छै नहि, लेकिन ओ अखन कऽ रहल छियै, ई तऽ पहिले करऽ के जे। हाँ, एक विचार कयल ई जे हम अपने पहिने निवेदन केने छलहुँ हेँ जे ई जे आयोग जे छै से तऽ बनला 1 वर्ष भेल, आ एकर जे छै जे विधेयक दर्ता तऽ 2 वर्ष पहिले भेल छै, आ 2 वर्ष तऽ ई तऽ बंद छलैया, ई तऽ एके बेर 6-7 दिन पहिले एलैया। तऽ आब राज्य व्यवस्था समिति में तऽ बहुत रास विधेयक छै जाहि पर हमसब जे छै से माननीय सभापति जी सबके हमसब जे आग्रह केने रहियनि, हम कहने रहियै, हम अपने जाके छै आग्रह केने रहियै, कहने रहथिन एकदम बहुत बढ़िया बात, एप्रिसिएट करे वाला चीज जे अहाँ अपने से एलहुँ कहै के लिए। तऽ एहि बीच में एते आइ भऽ जेतै से तऽ नहि छै। दोसर बात अपने के माध्यम से जानकारी दी जे संवैधानिक परिषद के सिफारिश में सदस्य सबके नियुक्ति होइ छै, 4 गोटे सदस्य आ 1 गोटे अध्यक्ष होइ छै। तऽ ओहिमे की छै तऽ 4 गोटे सदस्यो हमरा सब लग नहि छथिन। तऽ आब एतऽ परिस्थिति के छै, काज के जे प्रेशर, जेना अखने कोविडे जे कहलहुँ हेँ जे 100 से बेसी जे छै से हमरा लग उजूरी आयल है, ओहि सब उजूरी के बहुत रास रंग के उजूरी छै, ओहि उजूरी के सबके व्यवस्थापन करे के रहै छै। तऽ ई सब काज जे छै आब रहलै विभिन्न कारण से बातचीत हो नहि सकलै, अपन सुझाव देबऽ नहि सकलियै, से बात अपने कहि रहल छियै ने। आब नहि सुझाव किया नहि दऽ सकलियै तऽ ओहिके जे छै 2 वर्ष पहिले विधेयक एलै, 1 वर्ष पहिले आयोग बनलै। तऽ 1 वर्ष पहिले जे आयोग बनलै तऽ आयोग अपन कर्सर ठाम पर सब ठाम देखा देलकै जे हमसब ई आयोग मधेसी आयोग बनि गेलै आ अहाँ सब एहि आयोग के जे छै जे सलाह जे छै से मशविरा कयल जाय आ ओहिके आधार पर काज के जे छै जे उचित सलाह हेतै से आयोग देत, बुझलियै ने। लेकिन ई बाध्यकारी आयोग सलाह नहि हेतै, बाध्यकारी जे छै से नहि हेतै, एहि दुआरे कि एकर जे सिविल एंड पॉलिटिकल राइट्स एकरा लग नहि छै, ओ तऽ समन्वयकारी सलाह हेतै। आब रहलै अखन विधेयक जाहि हिसाबसँ पारित भेलै तऽ ओहि पर धारणा तऽ कोनो दऽ सकै छै आयोग, धारणा अपन सार्वजनिक कऽ सकै छै कि नहि सब कऽ सकै छै, या इहो अधिकार नहि छै आयोगके? नहि, धारणा सार्वजनिक करे के अर्थ जे छै सिविल एंड पॉलिटिकल राइट्स के इंटरफेयर कऽ रहल छी हम। आब कर ओहि आधार पर तऽ हम नहि कह सकै छी, ऐन के दफा 7 के आधार पर नहि कह सकै छी, लेकिन ऐन के दफा जे हम कहलहुँ 8, 9, 10 के समन्वयकारी जे छै भूमिका के आधार पर सब क्षेत्र के विज्ञ सबके जे छै से माननीय सांसद जी सबके सलाह ई एलैए से हम सिफारिश जे छै ओहि आधार पर कऽ सकै छियै। ताहि काज लेकिन आयोग के परिकल्पना के जो बात कयल जाय, जेना अपने कहलियै आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक ई अधिकार सब मात्रे देल गेल छै, एहि अधिकार में मधेसी संग कोनो भी किसिम सँ विभेद होइ छै, कोनो किसिम सँ अधिकार छीनल जाइ छै, तखन आयोग आगा बढ़तै, आगाड़ी आबि कऽ खड़ा रहतै, सएह बात नहि छै? हँ, अखन के अवस्था में वएह हेतै। वएह बात धरि सिविल एंड पॉलिटिकल ई जे 7 वर्ष वाला जे प्रावधान आनल गेलै नागरिकता ऐन में, तऽ ई महिला अधिकार कर्मी सब सेहो कहै छै, मधेसी के बात करी तऽ ओ सब इएह कहि रहल छै, मधेसी दल के बात करी ओ सब कहि रहल छै कि ई तऽ विवेककारी प्रावधान छै, अधिकार के प्रावधान छै, एहि पर आयोग किया नहि बजै छै? इएह बात छै। देख, वएह बात हम एकटा बात जानकारी देबऽ चाहै छी जे राज्य संचालन में 4टा जे छै ऑर्गेनाइजेशन के बहुत बड़का भूमिका होइ छै। नंबर 1 में होइ छै संवैधानिक आयोग सबके जे नीति निर्माण आ विचार निर्माण करतै, एक। दोसर में जे होइ छै जे राज्य होइ छै, सरकार होइ छै, जे नेपाल सरकार के 3 अंग जे भेल, जे संघीय सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय सरकार, जे योजना निर्माण करतै आ ओकर कार्यान्वयन जे करतै से स्थान जे जकरा ब्यूरोक्रेसी कहै छियै, कर्मचारी प्रशासन से करतै। आ एहिमे यदि कतहु समस्या जे एहि प्रशासन के कार्यान्वयन के वा योजना निर्माण में दिक्कत छै तऽ ओ जे चारिम जे तत्व छै जकरा सिविल सोसाइटी जते अपने नाम लेलियै, महिला अधिकार कर्मी वा मधेसी अधिकार कर्मी वा अन्य जे अपने जते कहलियै नागरिक समाज अथवा ओहि अंतर्गत में अपने के जे छै से पत्रकार मित्र सब पड़ै छै ने, ई सब केओ जे छै जे राज्य कतऽ जे छै से एकटा फ्री रूप में ओकर जे छै जे मॉनिटरिंग कऽ कऽ ओहिके सलाह दै छै। लेकिन ई काज कतऽ छै? ई संवैधानिक आयोग अपने कहि रहल छी जे अनुसार, अपने जे अनुसार से कहि रहल छी कि कानून या राज्य जे चीज बना देने छै ने, जे नियम कानून संविधान जे चीज कहि रहल छै, जे ऐन कानून सब कहि रहल छै, ओकरा कार्यान्वयन कराबऽ के या कतौ कार्यान्वयन नहि भऽ रहल छै, कोनो मधेसी संग विभेद भऽ रहल छै या हुनका सबके अधिकार कानून जे प्रत्यायोजित केने छै ओ अधिकार अगर नहि देल जा रहल छै तऽ ओहि जे आयोग बसतै से अपने कहि रहल छै। हँ, ओतऽ हँ जतऽ बनि गेल छै ओहूमे कोन पर बाजि सकै छै तऽ आर्थिक, सामाजिक आ सांस्कृतिक क्षेत्र के सेहो कनि क्लियर भऽ जाय। ओहिमे कतो प्रकार के राज्य जे छै से काज नहि कऽ रहल छै, ओकर मिशनरी काज नहि कऽ रहल छै, तऽ ओ जे छै जे ओ राज्य बचतै, यानी संवैधानिक चीज में नहि बाजि सकै छै। जेनाकि अखन जे आयल छै विधेयक आयल छै ओहिमे जे प्रावधान राखल छै 7 वर्ष के बाते समय तोकि देल गेल छै, जबकि संविधानी बात तऽ छिते नहि, समय तोकऽ वाला बाते नहि उल्लेख कयल गेल छै। दोसर बात, स्थायी बसोबास परिचय पत्र के बात कयल गेल छै। कोनो भी किसिम के परिचय पत्र अंगीकृत नागरिकता बाहेक कोनो भी किसिम के परिचय पत्र के परिकल्पने नहि संविधान केने छै, तऽ एहि विषय मे किया नहि बाजि सकै छै? आब एना छै ने, आब ई जे हम कहलहुँ ने, संविधान के बन के संवैधानिक आयोग तऽ नहि बनेने, संविधान के बने जनप्रतिनिधि सब बनेने छथिन। जनप्रतिनिधि सबके काज की छै? सिविल पॉलिटिकल राइट्स पर छै काम हेतै। लेकिन हम अपने के लेकिन ई जे प्रावधान जे राखल गेल छै ने, तऽ एकरा एकरा सामाजिक सांस्कृतिक ओहो विषय से जोड़ल गेल छै। कियाकि मधेसी के जो बात कयल जाय तऽ बेसी भारत में शादी विवाह होइ छै ने, मतलब अगर नेपाली नागरिक के अगर कतौ बाहर कोनो देश में बियाह होइ छै तऽ भारत संग भारतीय संग होइ छै ने। तऽ एहन अवस्था में ई तऽ सामाजिक बात छै, सांस्कृतिक बात छै ने, रिवाज के बात छै, तऽ अहू विषय बाजऽ के चाही ने। ई तऽ राजनीतिक बात मात्रे नहि छै। अब एकदम अब अपने के कही जे भारत हमरा अहाँके सोच है कि हम भारत के मतलब हम अहाँ की बुझै छियै, तऽ मात्र बिहार बुझै छियै वा यूपी बुझै छियै। हमरा अहाँके इहो बुझऽ पड़त जे पश्चिम बंगालो में के स्टेट में मधेसी समुदाय बाहेक के जे छै एतेक शादी विवाह छै। अखने हम अपने से निवेदन केने छलहुँ हेँ जे हम ओतुका सिविल सोसाइटी आ जिला समन्वय समिति के सभापति सबके साथ जे हमर विभिन्न प्रकार के जे बैठक दार्चुला तक भेल छलै, ओहिमे 60 से लऽ कऽ आ जिज्ञासा जतेक जे छै स्वाभाविक जिज्ञासा छै जे ई हेबाक चाही। लेकिन ओहि आधार पर हमर जे काज अछि, जे हमर काम कर्तव्य अछि आयोग के, जाधरि हम एहि पद पर छी ओहिके आधार पर अपने देखैत हेबै। अब हमरा बुझे मीडिया मॉनिटरिंग अपने बहुत बेसी करै छियै अजय जी, हमरा जेना बुझल अइ, बुझलियै ने। तऽ आयोग के प्रत्येक में देखबै जे एकोटा काज के लेल बाकी नहि छै। अहोरात्र तऽ जतबे अधिकार हेतै, एकटा हमरा अहाँके अवधि में आ मैथिलीए में जे कथन छै, जेते पाँव पसारिए उती लंबी ठोर, यानी पैर ओतबे पसारक चाही जतेटा कपड़ा अछि। तऽ एकर तऽ कपड़ा जतऽ तक भले राजनीतिक बात हुए, बेसी तऽ उधार भऽ जेबै ने। ई भले राजनीतिक बात हुए, कानून के विषय है नहीं, जेना अपने कि कानून कार्यान्वयन भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै, मधेसी के न्याय न्यायोचित अधिकार मिल रहल छै कि नहि मिल रहल छै, एहि पर आवाज उठेबै। लेकिन कानून के भीतर में रहिके कानून जे कहि रहल छै ओ कऽ रहल छै कि नहि कऽ रहल छै से अपने कहि रहल छै। जखन मधेसी संग विभेद होइ छै, कानून के ओहि सुनल जाय ने, विभेद तऽ कोन कते प्रकार के विभेद भेल तऽ देखल जाय, आर्थिक भेल, सामाजिक भेल, सांस्कृतिक भेल, नागरिक भेल आ जे छै जे राजनीतिक भेल। अखन जे पर्यावरण के जे सेहो एलैए, राइट टू डेथ के सेहो एलैए, 7म जेनरेशन के अधिकार में हम अहाँ छी। 7टा जे छै प्रकार के अधिकार हमरा अहाँ के यूएन कहने छी, ताहिमे एकरा कतेक अधिकार देने छै? 7टा तक तऽ नहि देने छै। एकर अधिकार देने छै कतऽ तक? 1 2 3 तक देने छै, आर्थिक सामाजिक आ सांस्कृतिक छै। तऽ जतेक अधिकार देने छै ओहि अधिकार के भीतरे नहि करबै। अखन हम राइट टू डेथ के बात करऽ लगबै सेहो नहि हेतै, नहीं राइट टू नहीं, तो वह अधिकार के बात करै छी, आर्थिक सामाजिक आ सांस्कृतिक के जो बात केलिए अपने, तऽ पुरुष अगर बैंक में खाता खोलऽ जेतै तऽ हुनका वंशज नागरिकता देबऽ पड़तै, नहीं नागरिकता दिअ पड़तै। जब महिला जेतै तऽ हुनका लेल की व्यवस्था केने छै? स्थायी परिचय पत्र एकदम विभेद तऽ वही जब भऽ गेलै ने। हम एहि प्रश्न तऽ एहि पर आयोग किया नहि बसतै? अच्छा सुनल जाय, आब हम अपने कहि रहल छी, राज्य के संचालन में 3टा जे छै से अहम भूमिका होइ छै, कार्यपालिका, व्यवस्थापिका आ न्यायपालिका के छै। तऽ हमरा अहाँके सबके नहि तऽ व्यवस्थापिका यदि कतौ दिक्कत केलकै तऽ पावर जे छै जे ओ कतऽ जेतै? न्यायपालिका में जेतै। यदि ओहिठाम कतौ फंडामेंटल राइट्स पर समस्या छै वा जे अहाँ जे विभेद के बात केलिए एहिमे कतौ समस्या छै तऽ ओ कतऽ जेतै? अदालत में, न्यायपालिका में जेतै आ न्यायपालिका एहि बात के जे छै से ओ निर्णय करतै। तऽ की छै, सब चीज के सब चीज के छै ने, नाक दऽ कऽ नाको अछि आ मुँह, पानि तऽ पीबै हम मुँहे दऽ कऽ, नाक दऽ कऽ पीब तऽ सड़कि जायत ने, नहि तऽ परिस्थिति छै। अगर अगर ई विधेयक पारित भऽ जाइ छै तऽ एकरा चुनौती देतै कि नहि देतै आयोग? चुनौती आइ फेर कहलहुँ ने, सिविल एंड पॉलिटिकल राइट्स पर भऽ गेलै, सिविल एंड पॉलिटिकल ई आर्थिक सामाजिक रोजगारी के समस्या छै ताहि पर हम देबै, सांस्कृतिक पर छै ताहि पर देबै, ओहि पर जे सामाजिक छै एहि सब पर कऽ सकै छै आयोग, एहि के बाहेक ओहि पर नहि जा सकै छै। मतलब एहिमे अधिकार नहि छै आयोग के, मतलब बाजू के आयोग के अधिकार नहि छै। बजबै केना? तऽ बजबै कहलहुँ ने, शुक्र दिन के साँझ में अपने विज्ञप्ति देखबै जे विभिन्न क्षेत्र के हम जे कोऑर्डिनेशन के लिए, समन्वय के लिए, समन्वय के बाद नागरिक समाज के, कानून विधि के, इंटेलेक्चुअल के आ माननीय सांसद जी सबके ई जे छै से सिफारिश करबै, सलाह सुझाव प्राप्त भेलै आ ओ जे चीज अपने के जे छै से सरकार के सिफारिश करबै। यानी जे भेटतै अधिकार जतबे भेटतै ततबे ने। अखन हम अपन टीवी पर बाजि रहल छी तऽ हम कहबै कि जे दोसर टीवी पर बजै छी से हेतै नहि, भऽ सकै छै ने। हमरा तऽ अपने टीवी पर नहि अखन बाजि रहल छी ने, से विचार करऽ पड़तै ने। अजय जी हमरा संगे अपन टीवी पर जे छै से दुनू गोटे बातचीत कऽ रहल छी, संवाद कऽ रहल छी ने, ई वर्चुअल मीटिंग कऽ रहल छी, वर्चुअल जे छै संवाद भऽ रहल छै अपना सबके। तऽ तहिना एहि सब चीज के क्षेत्राधिकार छै, ओहि क्षेत्राधिकार के कोनका दिन में छै संशोधन हेबाक छै आदि। काल्हि एखन माननीय सांसद जी सबसे बात केलियै तऽ ओ कहलखिन नहि, सिविल एंड पॉलिटिकल राइट्स अपने सब पर नहीं है। हमरा हमरा पार्टी के आब जाहि हिसाब से आरोप लागि रहल छै आयोग से, तऽ अपेक्षा केनाइ स्वाभाविक छै। मधेसी नहीं, स्वाभाविक छै। सब दिन जाके आंदोलने करते, बलिदानिए देते, सेहो बात नहीं छै। नहीं, ओहि के लेल तऽ जन अपेक्षा स्वाभाविक छै। आयोग के निर्माण भेल छै तऽ आयोगे के देखते ने, आयोगे से पूछते ने, ओकरा बीच में किया नहीं बाजै? स्वाभाविक बात छै। ई जतेक स्वाभाविक जे अपने के हिनका सबके आम जनता के, बुद्धिजीवी के, नागरिक समाज के, जे छै पत्रकार मित्र के जते जिज्ञासा छै तकरा आयोग हृदय से स्वागत करैया, किया तऽ ई तऽ सबटा फीडबैक छै अपने के। और कही हमरा जे छै से प्रदेश 1, प्रदेश 2, प्रदेश 5, प्रदेश 3, सब प्रदेश के साथ के एकटा सिविल सोसाइटी के संग बनेने छी। हम प्रत्येक दिन एहि के जे छै साँझ खन के देखै छी, ओहिमे की सब हुनका सबके सलाह एलैया, कोन क्षेत्र के एलैया, ओहि सबके हम डायरी में टिपै छियै आ ओ बात करै छी। एहि दुआरे कि एहि सबठाम तऽ जा नहि सकै छै आयोग, तऽ हुनका सबके मार्फत हम ओहिमे एड करे के छै, ओहिमे जे छै और सम्बन्ध जोड़ि रहल छी, ओकरा और जे छै से बढ़ा रहल छी। एहि बात आबि रहल छै हुनका सबके सबहक जे छै अपने के मार्फत से हमर करबद्ध निवेदन है। आब अंत अंत सेहो चलि आयल छी, एहिना जहिना सलाह दै छी, सुझाव दै छी, सब दिन दैत रही एहिना सलाह। अंत अंत सेहो चलि आयल छी, आयोग कोनो दल के नहि होइ छै, ई सम्पूर्ण कोनो दल के गठन कयल गेल छै मधेसी के हक अधिकार। जी जी अगर कतौ वंचित कयल जाइ छै तऽ ओहि के लेल लड़ऽ के लेल देल गेल छै। जाहि हिसाब से आयोग के अखन वंचित आयोग पर प्रश्न उठाओल जा रहल छै कि आयोग नहि बाजै छै, तऽ जे सब आरोप लगा रहल छै आयोग पर, तऽ अपने सब पर आरोप लगा रहल छै कि किछु नहि बाजै छै, तऽ की कहबै अंत में? जी जी हम एकटा बात बुझल जाय, काल्हि खन लोक, हाँ, अंत में अपने सबके मार्फत से संपूर्ण हम दर्शक सबके ताहिमे यदि कनियो यदि कम केने 1%, 100 में यदि 99 मात्रे केने, तऽ अपने सब पत्रकार मित्र सब कहबै, नागरिक समाज के अगुआ कहबै, बुद्धिजीवी कहबै, सब केओ कहबै, तऽ हमरा अहाँके ओहि में रहि के काज करब। पहिल बेर बनल सुंदर ढंग, किया तऽ एहि आयोग सबके 10 वर्ष के बाद पुनरावलोकन छै। यदि अहाँ सिस्टम में काज नहि करबै, ओकर ढंग से काज करबै, तऽ पुनरावलोकन काल्हिखन हेतै, काजे नहि करबै तऽ दिक्कत हेतै। तऽ ताहि दुआरे ई अपने अपने जिज्ञासा, अपने सबके जे सोच, अपने सबके जे फीडबैक हमरा लेल छै एकदम जे छै संजीव छै जे सदिखन अपने सबके अपेक्षा, सलाह, सुझाव आ जिज्ञासा। जी बहुत बहुत धन्यवाद दर्शक वृंद। ओ छलथि डॉक्टर विजय दत्त, मधेसी आयोग के अध्यक्ष। आइ हुनका सब बातचीत करै छलै कि नागरिकता विधेयक जे आयल छै, ई विधेयक पारित भऽ गेलै, एहि पर आयोग किया नहि बाजै छै, जखन मधेसी के कतौ ने कतौ ई विभेदकारी विधेयक आनल गेल छै, मधेसी ऊपर अन्याय कयल गेल छलै, तऽ एहि पर किया नहि आयोग बाजै छै? एहि पर हुनकर इएह उत्तर रहलै कि आयोग के ई अधिकार नहि छै, ई कानून बनबऽ के काज करऽ के निकाय दोसर छै, ओ सब अपन किसिम से कानून बनाबै छै, एहि विषय में आयोग किछु नहि बाजि सकै छै, से हुनकर जवाब। बेस तऽ नमस्कार।